दीदीके फोन कऽ कऽ पूछै छियै की सब लऽ जेतै भातिजके मूड़नमे। हेलो हेलो प्रीता। हाँ दीदी, गोर लागै छियौ। खूब सोहागवती पुत्रवती रह। धिया पुता सब ठीक छौ? हाँ, एतऽ तऽ सब ठीक छौ। तू ठीक छँ? बौआ सब ठीक छौ? एतौ सब ठीक छौ। कहलहुँ भातिजके मूड़नमे जे नैहर जेबही तऽ की सब लऽ जेबही? हमरा किछु समझ नहि आयल, हम कहलियै तोरेसँ पूछि लियौ। की सब लऽ जेबै? पेटीमे नुआ छै, पेटीमे शर्ट पैंटके कपड़ा छै आ पेटिएमे 4-5 टा बच्चाके कपड़ा सब छै। ओहिमे से एकटा दऽ देबै लऽ जाकऽ सबटा। ओ हम तऽ कहै छलियै मधुबनी जाकऽ नुआ कपड़ा खरीदबै, बच्चाके कपड़ा, भौजीके नुआ, शर्ट पैंटके कपड़ा हेतनि भैयाके, माँके नुआ हेतै। तऽ इम्हर तऽ छै कपड़ा लत्ता सब घरोमे, लेकिन होइ छलै जे कहूँ खरीद कऽ देबही तू तऽ हमहूँ कनि नीके दैतियै, ताहि दुआरे। जाइ छै खरीद कऽ दै लए, पेटी भरलीमे छौ, उएह लऽ कऽ दऽ दिहन। लाठियो सिन्दूर सब हेतै ने दीदी? लाठी चूड़ी दै छी कहलक नहि। सुन ने, कहलहुँ कि बच्चाके कपड़ा मारिते हमरा घरमे, ओहिएमे से एकटा तोरा दऽ देबौ। तू नहि पेटी भरलीवला निकालि कऽ लबिहेँ, उएह लऽ कऽ दऽ दिहन। आ की कहै छै, एकटा असरधे सनके हाट परमे से हमर ननदि देने रहथिन हमर बेटीके कपड़ा, एतेक फल्लर छै। आ भाउजो तोहर केहन भसनरायल मोटायल छौ, ओकरे तू ओ सूट आ एकटा बच्चाके कपड़ा लेने अयबौ से दऽ दिहन। आ भाय लए आ माय लए से नीक अपन कनि खरीद लिहेँ हेतौ तऽ। ओ तोरा लग छौ तऽ तूही नेने अबिहेँ। हमरा लगमे छै, लेकिन बहुत दिन भऽ गेल छै, रबड़ नमरि गेलैए टी शर्टके देखलियै तऽ। तोरा लग छौ तऽ नेने अबिहेँ। आओर घरके नुआ फट्टा सब ठीके कहलनि हँ, जेहन छथिन ने भायसँ आ मायसँ काज, ओहि मौगीसँ कोन काज? ओकरा तेहने पेटिएवला धो देबै आ पेटियोमे जे निदान रहतै सएह लऽ जेबै। ठीक छै, हँ सएह करिहेँ। हम तऽ काल्हि भोरका उखड़ा जेबौ, तू कखन एबे? काल्हि जेबही तू? काल्हि भोरका उखड़ा तू जेबही तऽ हम सँझुका उखड़ा अयबौ। ठीक छै, ठीक छै, चलि अबिहेँ सँझुका उखड़ा। 2 दिन टोल पड़ोस सौँसे घूमब फिरब, एतेक दिन बाद नैहर जायब। ठीक छै, रखै छियौ, गोर लागै छी। खूब सोहागवती पुत्रवती रहै। राखै। ए माँ, गोर लागै। खूब सोहागवती पुत्रवती रहै। गोर लागै छी दीदी। खूब सोहागवती पुत्रवती रहू। ए माँ, एहिमे देखी ने, कपड़ा लत्ता ले लिया। एकटा तोरा लए साड़ी, कनिया लए, बच्चा लए आ ढूसन लए कपड़ा। देखी ने, हमरा दै छै कि देबुन ग कनियाके? कनियाके दियन। ए कनिया, इम्हर आउ। की कहै छी दीदी? देखियौ, एहि मूड़नके जे भारक कपड़ा लत्ता होइतै से कपड़ा लत्ता सब अइ अहाँके, माँके आओर बच्चाके। आ देखियौ ने, सब नुआ हम मधुबनिए बाजारसँ खरीदलहुँ हेँ। देखियौ, बच्चाके छै आ बच्चाके पहिरेबै, ई नहि जे पीसी लेलकै आ तऽ नहि पहिरेबै। अहूँके नुआ मधुबनी बाजारसँ लेलहुँ हेँ। माँ देखू ने, ई दीदी हमरा लए लेलखिन हेँ आओर एहिमे हिनका लए नुआ छनि सूती आ हिनकर बेटा लए कपड़ा आ ई बौआके। दीदी, ई तऽ छोट हेतै, नहि अटतै? देखे कऽ झुझुआन लगै छै। नहि अटतै? नहि अटतै तऽ कोनो बात नहि, दोकानसँ खरीद कऽ ले लिअ, वापस कऽ कऽ दोसर बदलि लेबै। पन्नीमे धऽ दियौ। ठीक छै दीदी, बदलि देबै। बड़ चलाक है मौगी। हेलो प्रीता, कहलबै हम जे बच्चाके कपड़ा लायल छलियै से भाउज तोहर कहलखिन जे ई छोट हेतै, से ई वला कपड़ा नहि अटतै, बदलि दै लए। तऽ हम कहलियै जे ठीक छै, दोकानसँ खरीदै लिअ, बदलि देब। तऽ एहन करिहेँ, तू एबे ने, तूहेँ ओ जे सूट कहने छलहुँ से लायल छियौ आ ई कपड़ा दऽ कऽ सैँठ दिहेँ। हँ, तऽ हम पन्नी तोरा से भगवती घरमे हमर बैग तैग अइ ओहि बैगपर राखि देबौ तू लऽ लिहेँ। ठीक छै, आबै। कतऽ छै रस्तामे? आबै। ए सब आयल छथिन, एकटा हमरे कमी छलैया। गोर लागै छी, गोर लागै छी। दूधे न हो पूते फले। देखै छियौ खालिए हाथे एलै भातिजके मूड़नमे, एकोटा कतौ बैग तैग नहि छौ। आगे बुढ़िया, भातिजके मूड़न है, कपड़ा लत्ता नहि लेबै? सभटा दीदीके कहने छलियै जे हम नहि बुझै सुझै छियै, कनि तू मधुबनिएमे सभटा कपड़ा लत्ता खरीद लिहन। तऽ भौजी लए, बच्चा लए, तोरा लए, सभ लए दीदिए खरीद कऽ रखने छै, दीदी लगसँ लेबै। आ अपना लए नहि लेलियै। एबै छियै तऽ तोरे नुआ पहिरै छियौ या कनिएवला पहिरै छियै, तैँ नहि लेलियै। कनिया लिअ, एहिमे कपड़ा लत्ता अइ बच्चाके। एहिबेर अहाँ लए हम नुआ नहि लेलहुँ, अहाँ लए सूटे खरीद कऽ लेलहुँ हेँ। एक दिन पहिर कऽ हमरा देखायब। आब ई नहि कहबै जे सासुरमे सूट नहि, घरमे लोक पहिरै छै। एक दिन हमरा पहिर कऽ देखा देब, हम फोटो सब घीचब। ए माँ, दुनू बहिन गेलखिन ओहि आङ्गन दिस, देखथुन केहन कपड़ा लेलखिन हेँ। ई सूट कहलखिन हेँ जे हम कहियो नहि पहिरी, से एकटा सूट देलखिन हमरा मूड़नमे। आ ई उज्जर सलवार छै एकर सङ्गे। आ देखथुन बच्चाके कपड़ा छै, जे बड़की दीदी लायल छलखिन उएह कपड़ा छै। फेर ई उएह लऽ कऽ देलखिन। सएह देखियौ तऽ उज्जर रङ्ग केना देल गेलै। आ बच्चोके कपड़ा उएह छै। ओसभ बड्ड ढिठगर छै। अहाँ एहन करब जे छोट जे इहो कपड़ा छोटे हेतै, कहबै अबै छै तऽ जे छोट छै कपड़ा से की बदलि दै लए। हे हे ए दीदी, कपड़ा तऽ बौआके छोट हेतै की? बच्चाके कपड़ा छोट बुझाइए? छोट छै तऽ रहऽ दियौ, दोकानसँ ब्रांडवला दोकानसँ खरीद कऽ लायल छियै, बदलि देबै। आब छोड़ि दियौ दीदी, फेर बदला बदली दुनियाके हुमेला भऽ जायत। नहि नहि, कोनो फ्रीमे आयल छै? पाइ लागल छै। पाइ जखन लगबे केला तऽ तखन दोसर बदलि कऽ आबि जेतै। अहाँ पैक कऽ दियौ एनाहिते। देखली, तोरोसँ बेसी चलाक छै। गोर लगाय, 101 रुपैआसँ ज्यादा नहि दिहे। दीदी, ई अहाँके भातिज मूड़नके नुआ अइ। गे माँ, देखी तऽ ई भातिजके मूड़नमे हमरा एहन नुआ भेटलै। हम सासुरवलाके मुँह देखबऽ लायक छी? एहन नुआ लऽ कऽ हम जाउ सासुर? भातिजके मूड़नमे लोकके सोना चाँदी भेटै छै इनाममे, आ ई देखी तऽ हमरा एकटा नुओ नहि ढङ्गर देलक। 5-6 हजारके नुआ दैवला नहि छथिन? देखी बौआ गे, हम तऽ काँचे दूध उठा कऽ पीने रहै छी। तू सब जे नुआ फट्टा लेलहिन हेँ भाउज लेल, से कोनो जोगरक छौ कतऽ? भातिज भाय लए तोरा लए तऽ छौहो नहि, हमरो लए नहि एकटा ओ उज्जर रङ्गके। कह तऽ, शुभ कालमे कतहु सूट तूट कहियो नहि पहिरे, से तू सूट देखबेलहिन हेँ, ओहन कपड़ा लत्ता देलहिन हेँ। भाय भाउज बड़ करै छौ बौआ गे। सबटा दरभंगासँ एलैए खरीदा कऽ, आ सब 4-4 हजारके नुआ, 3-3 हजारके छै, आ से तू एना लहछै छिही। देखी बौआ, ककरो पाइसँ हुए, मुँहक प्रेमसँ हुए, जते तू करबिही ततबे तोरा सामनेवला करतौ। आ जते तू करै छिही बकलेल बताइ ओकरा बुझि कऽ, ज्ञाने तोरा सबके बड्ड ओ करै छौ। आ बचलै भातिज मूड़नमे सोना आ सरफी, हँ भेटै छै, लेकिन ओते सामनोहोवला करै छै तखन भेटै छै। तू सब गोर लगाइ 101 रुपैआ देलहिन हेँ, आ के कहैया एतेटा हलमानियो जुड़लो तोरा भातिज लए, आ तोरा लेकिन भेटौ। एकतरफा नहि होइ छै बौआ गे। ओहो ने एकटा चूड़ी ने लहठी, किछु कतौ नहि। ऐं गे, तू एलही ने से तऽ भाउजके एक हाथ लहठी ने ओहिमे छौ, आ तोरा चूड़ियो लहठी ओहिमे दैतथुन। गे माय, प्रीता कोनो झूठ कहै छौ? सासुरसँ एलहुँ हेँ भातिजके मूड़नमे, एखन जे एतऽसँ जायब आ ओ जे एकटा नुआ आदू पादूवला लऽ कऽ, सासुरक लोक थूकत नहि हमरा सबपर? हाय, तू चुप रह। सासुरक लोक नहि देखलकौ आबै काल जे की लऽ जाइ छै भातिज मूड़नमे? भातिजके कपड़ा, भातिजके मायके कपड़ा, दादीके कपड़ा, ओ नहि देख कऽ दुसलकौ? लेकिन एतऽसँ तोरा भेटलौ से तोरा ओतऽ जेबही तऽ तोरा सबके दुसै जाइ जेतौ सासुरक लोक। बड़ बड़ खेला देखलहुँ। कोन चीजके कमी छौ गे तोरा सबके? लेकिन तोहर सबके नजरिया भऽ गेल छौ ओहि मौगी प्रति ओहन। मौगी कतऽ दूरसँ आयल छै ने, भऽ गेलौ। जाबे तऽ हम छियौ ताबे तऽ ओकरा मुँह कान धऽ धऽ कऽ तोरा सबके पार उतारने जाइ छियौ। तकर बाद तोरा सबके जो दशा करतौ से देखिहेँ।